प्रणाम मिथिला। आइ हम बरसाइत पाबनि के महत्व और जानकारी लऽ कऽ उपस्थित छी। आशा करै छी अहाँ सबके लेल यूजफुल हैत। तऽ चलू सब गोटा सुनि जाइ जाउ। ई व्रत जेठ मास के अमावस्या तिथि के मनायल जाइत अछि। ई पाबनि महिला लोकनि सब सदा सुहागिन रही एहि कामना सँ ई व्रत आ पूजा करै छथि। ओहि दिन सुहागिन स्त्री बर के गाछ मे आम लऽ के जल ढारै छथिन आ नव बाँसक बियैन या पंखा लऽ कऽ डोलबै छथिन। ओहि दिन अइहब लोकनि सब अनोन भोजन करै छथिन। पूजा केला के बाद जिनकर विवाह के पहिल साल रहै छनि या नवविवाहित लोकनि सब हुनका सबके लेल विशिष्ट मानल गेल हँ। अमावस्यासँ एक दिन पहिने जिनकर विवाह भेल रहै छनि ओ नियम निष्ठासँ नहा कऽ अरबा अरबाइन भोजन करै छथिन आ साँझमे अइहब लोकनि सब भगवतीके गीत गाबि कऽ हरदि आओर दूभि लऽ कऽ गौरीके निर्माण करै छथिन आओर प्रातः काल बड़ गाछके पूजाके लेल जाइत छथिन। गौरीके निर्माण केलाके बाद 7टा उड़ीदक बड़ पका कऽ राखै छथिन पूजाके लेल। माटिके नाग नागिन सेहो बनायल जाइत अछि आओर पूजाके सामग्रीमे अक्षत, चानन, दूभि, बेलपत्र, धूप, दीप, नैवेद्य, सामयिक फल जेना आम, केला, लीची, औंकरी, विषहाराके लेल दूध लाबा, बाँसक नव डाली, 14टा आम, बड़ गाछमे जल ढारैके लेल अरबा चाउर, जनउ, एक जोड़ा, किछु द्रव्य जेना पाइ, बाँसक नव साजीमे कपड़ाके बनायल बर कनिया, सिन्दूर जे पूजा स्थल पर विवाह हेतै, अहिबात, पुरहर, धूप, दीप, कनियाके लेल लाल पियर साड़ी, कथा कहनिहारिके लेल वस्त्र, अरिपनके लेल सिन्दूर पिठार। पूजा प्रातः काल पबनैतिन नित्य क्रिया से निवृत्त भऽ कऽ स्नान कऽ के सासुर से आयल वस्त्र पहिर कऽ ओहिमे खोंइछ लऽ कऽ अहिबाती लोकनि के संग गीत गाबैत पोखरि महार तक जाइत छथिन। बर के गाछ के नीचा मे 3 पत्ती वाला अरिपन देल जाइत यऽ। ओहि मे सिन्दूर लगायल जाइत यऽ। अरिपन के बाम भाग मे गौरी के पूजा होइत छनि, बीच मे माटिक बनल नाग नागिन के पूजा होइत छनि आओर तेसर अरिपन पर सावित्री के पूजा होइत छनि। आओर अलग से एकटा अरिपन सेहो रहै जाहिमे कि सोमा धोबिन के पूजा होइत छनि। आओर अरिपन सँ पश्चिम भाग मे कमलक आसन पर पबनैतिन बैसै छथिन तहन निम्नवत पूजा अर्चना करै छथिन। तकरा बाद कथा सुनै छथिन। एहि साल बरसाइत पाबनि 16 मई शनिवार कऽ मनायल जायत। तऽ इएह छल हमर जानकारी। फेर मिलै छी अगिला नया वीडियोमे। ताबत तक जय मिथिला जय मैथिली।